सबसँ सर्वप्रथम हम मिथिला एमएसटीवी के तरफ से संपूर्ण दर्शक के अभिवादन करैत छियनि। हम अंजना झा अपने अतिथिगण के सेहो आइ अभिवादन कऽ रहल छी। बहुत महत्वपूर्ण विषय लऽ कऽ आइ हमसब एहिठाम उपस्थित भेल छी। हमरा सबसँ पहिने हम अपने सभक अपना सबके जानकारी दऽ दी जे विषय की अछि आइके। आइ एकटा डिबेट के विषय राखल गेल अछि कि भारत में मिथिला विकास बोर्ड न्यायोचित अछि। हम पुनः विषय के पुनरावृत्ति करै छी कि भारत में मिथिला विकास बोर्ड न्यायोचित अछि। एहि क्रम में डिबेट में भाग लै लए मिथिला के बहुत ही प्रसिद्ध बहुत ही विद्वजन सब उपस्थित भेल छथि। पहिल सर्वप्रथम हम हुनकर सभक परिचय दै छियनि। पहिल जे छथि विजय चंद्र झा जी, नमस्कार, अपने के स्वागत अछि। अखिल भारतीय मिथिला संघ के दिल्ली के अध्यक्ष छी छथि ई। आधुनिक मिथिला के जिनका भीष्म कहल जा सकैत अछि ओ विजय चंद्र झा जी छथि। पुनः अपने के स्वागत अछि। और दोसर जे छथिन professor doctor Madhav Bhardwaj. Professor doctor Madhav Bhardwaj Delhi विश्वविद्यालय मिथिला के इतिहासकार, शुभचिंतक और अयाची स्वभाव के मृदुभाषी मैथिल कहल जाइत छथिन। अहुना अगर दिल्ली विश्वविद्यालय में छथिन तऽ निश्चित रूप से हिनकर एकटा प्रतिष्ठित और हिनकर प्रतिष्ठा के वर्णन हम सब मिथिलावासी की करब, एक अति महत्वपूर्ण प्रतिष्ठित पद पर ही छै। अपने के बहुत बहुत स्वागत मिथिला एमएसटीवी में। तेसर जे विदुजन छथि ओ छथि आदित्य ठाकुर। आदित्य ठाकुर आधुनिक मिथिला के मंडन, जे स्वर्गीय ताराकांत झा के बाद प्रथम और अखन तक के अंतिम अधिवक्ता, अंतिम कहनाइ उचित नहीं है, मतलब एखन तक दोसर अधिवक्ता, ठीक छै, जे कोर्ट में Saharsa high court, Saharsa civil court में जाकर मैथिल भाषा में ओ अपन पक्ष रखला, बहस केला आ सफलतापूर्वक जीत हासिल केलखिन। ई एकटा इतिहास रचि देलखिन। ओ एकटा मैथिली भाषा लेल ई इतिहास और बहुत ही गौरवपूर्ण समय रहल, जकरा युगो युगो तक याद राखल जायत। तऽ अपने के विशेष स्वागत आदित्य ठाकुर जी, नमस्कार मिथिला टीवी के तरफ से भी। और हम अपने का आमंत्रित करब, विषय तऽ हम बता चुकल छी जे अपने एहि विषय पर अपन एकटा विचार प्रस्तुत कयल जाउ जे आखिर की छै जे भारत में मिथिला विकास बोर्ड जे अछि ओ की न्यायोचित अछि या नहि अछि। तऽ अपने के स्वागत अछि आदित्य जी, अपने अपन विचार राखल जाउ। आदित्य जी अपने विचार राखल जाइयो, हमर आवाज जा रहल है? जी जी जी। ई कार्यक्रम उपस्थित सबके हम प्रणाम करै छौं। और कार्यक्रम के ये मुख्य निहित अथी है जे मिथिला विकास बोर्ड के जे छै गठन होना, क्योंकि अभी अहाँ के मैथिली अष्टम सूची में 1992 में ही लगभग अहाँ के आबि चुकल या भाषा संविधान अष्टम सूची में, लेकिन ओकर बावजूद भी अभी तक कहीं कोई विकास या ओकर विशेष अभी तक गठन नहीं हो कारण। जी अपने के किछु शायद नेट में प्रॉब्लम भ रहल है। अहाँ के या हमरा तखन तऽ फेर फिलहाल हम आमंत्रित करै छियनि भारद्वाज जी, अपने अपन किछु विचार राखल जाउ। भारद्वाज जी अगर अपने सुनि रहल छी हमरा तऽ। बिल्कुल बिल्कुल, धन्यवाद। हमर आवाज आबि रहल है अहाँ सब लग? जी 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 बिल्कुल आबि रहल छै। अपने अपन विचार राखल जाउ एहि विषय पर। श्याम सुंदर बाबू के, मिथिला टीवी के बहुत धन्यवाद जे अपन खर्चा कऽ कऽ एहि पेंडेमिको में जतऽ जखन कि आमदनी बिल्कुल रुकल जकाँ हेतै, मिथिला के इंटरेस्ट में ठाढ़ रहै छथि बड़का योद्धा जकाँ। पिछला मीटिंग में बजैत बजैत कहने छलियै कि मिथिला डेवलपमेंट बोर्ड के गठन हुए, मिथिला राज्य के गठन हुए सेहो हमरा खुशी देत। मुदा मिथिला राज्य के लेल जतेक ताकत चाही, आ 1950-52 में आदरणीय लक्ष्मण झा इंग्लैंड से पढ़ के आयल छलाह, मिथिला यूनिवर्सिटी के प्रथम वाइस चांसलर, विवाहो नहि केला, मिथिला के बहुत पैघ सेवा केलनि, कुछ नहि कऽ सकलखिन। 5,000 10,000 आदमी कोनो मार्च में नहि तैयार होइ छै जाय लए, मिथिला राज्य के गठन केना के हैत? तहन 1917 ईस्वी से हमरा याद अबैया, जतऽ ई वकील छथि आदित्य ठाकुर जी, ओहि ओ पहिने पूर्णिया जिला में पढ़ै छलैया। आदरणीय ब्रजमोहन ठाकुर, स्वर्गीय ब्रजमोहन ठाकुर एडवोकेट, से कलकत्ता विश्वविद्यालय में 1917 ईस्वी में अचानक हुनका पता चललनि कि मैथिली के चेयर स्थापित भऽ रहल छै, आ वाइस चांसलर छलखिन हेँ आशुतोष मुखर्जी, श्यामा प्रसाद मुखर्जी के पिता, जिनका मर्डर भऽ गेलनि। श्यामा प्रसाद मुखर्जी के बहुत पैघ नेता छलाह बीजेपी के, आरएसएस के, जनसंघ के, हुनकर पिता छलखिन हेँ वाइस चांसलर। ओ कहल, ओ बड्ड मानै छलखिन हेँ मैथिल सबके, ओ कहलखिन कि एहिमे तऽ फीस बहुत लागत आ बहुत कम समय अइ। ब्रजमोहन ठाकुर आ कुमार कीर्त्यानंद सिंह चंपानगर ड्योढ़ी के दुनू गोटा दरभंगा महाराज से कहलखिन पाइ दियौ। दरभंगा महाराज मना कहलखिन एहिमे पाइ नहि दे, पता नहि की बात भेलै। तखन ब्रजमोहन ठाकुर पूर्णिया के जे एडवोकेट छलाह आ कीर्त्यानंद सिंह दुनू मिलकर तुरंत पाइ जमा कऽ कऽ, से बड्ड पाइ भेलै ओहि जमाना में, और मैथिली के चेयर यानी प्रथम मैथिली में एम ए शुरू भेल कलकत्ता विश्वविद्यालय से। ई देख लियौ कि तखनका बात है जखन मिथिला के अपन राज्य नहीं छै, अपन डेवलपमेंट बोर्ड नहीं छै, सबके मैथिली से लगाव नहीं छै, कोनो आंदोलन करै छी तऽ 5,000 10,000 लोग ठाढ़ भऽ कऽ नहि जाइया नाराबाजी में। अपने के कहब अछि जे 6टा आंदोलन केलहुं हैं, 5,000 लोग नहीं जुटैया, तहन तऽ मिथिला डेवलपमेंट बोर्डे टा एकटा बीच के रास्ता छै जे बिहार के नेतागण या भारत सरकार का स्वीकार कऽ सकै, ई बिल्कुल जायज है। धन्यवाद। अपने के कहब अछि जे व्यक्तिक स्तर पर तऽ लोग किछु लोग अग्रसर होइत छथिन, लेकिन सामुदायिक भावना के अभाव एखनो अछि, सामूहिक भावना के अभाव अछि। अपने कहलिए ओकर यह निष्कर्ष अखन फिलहाल हमरा बुझा रहल अछि जे सामूहिक भावना हेबाक चाही। हम सब संपूर्ण रूप से जहन एकजुट हैब तखने आगू बढ़ि सकै छी। एक मिनट समय लेब। 1990 में पार्लियामेंट में मार्च केने छलहुँ हम, मैथिली बचाओ आंदोलन के आंदोलन अध्यक्ष छलहुँ हैं। विजय बाबू सेहो चंदा उगाही में आ लोक इकट्ठा करे में ओकर साक्षी छथि, बड सहायता केने छलाह है। 2000 लोक नहीं जुटा सकलहुँ आ मैथिले भाषी एकटा डीसीपी छलाह जे हमरा सबके बहुत तंग केलनि, आ ओ सहरसा के छलाह, दिल्ली में पोस्टेड छलाह डीसीपी क्राइम, आ हमरा सबके भगवे पर तैयार छलाह, लेकिन हमरा सबके बड तंग केलनि। जहन राजघाट से हम पार्लियामेंट हम सब व्यक्तिगत स्तर पर अगर नहीं जाए तो ज्यादा नहीं। की फायदा भेलै कि अष्टम सूची में तुरंत कुछ दिन के बाद स्थान भेट गेलै। श्याम सुंदर जी के, मिथिला टीवी के, भारद्वाज जी के, आदित्य बाबू के, अंजना जी, सबके बहुत बहुत आभार। आ मिथिला टीवी के विशेष आभार जे श्याम बाबू हमेशा मिथिलांचलक डेवलपमेंट, मिथिलांचलक विकास, मिथिलांचलक संस्कृति पर हमेशा ई आयोजित कर रहल छथि, हुनका बहुत बहुत बधाई। रहले मिथिलांचल विकास बोर्ड के माधव जी एतऽ, भारद्वाज जी एहिठाम छथि। अखिल भारतीय मिथिला संघ के बहुत पुरान मांग छलैया ई, एहि लए काफी आंदोलनो केने छलै। एकटा एहिमे मांग ई रहै छलैया जे मिथिलांचल विकास बोर्ड के गठन हुए। मिथिला राज्यसँ हमरा जनैत मिथिलांचल विकास बोर्ड के बेसी जरूरत छै, कारण जाबे तक मिथिलांचल के विकास नहीं है कोनो आंदोलन पाइसँ चलै छै। आइ काल्हि बिना पूंजीसँ आंदोलन कतौ नहीं चललै आइ तक। और मिथिलांचल के जे आंदोलन सक्सेस नहीं भेलैया, जे केओ भामाशाह एखन तक नहीं भेटलैया, ताहि दुआरे मैथिली आंदोलन नहीं भऽ सकै छै। ई जे राजनीतिक पार्टी सब छै सबके आदत खराब कऽ देलकै बस ट्रक दऽ कऽ। हमरा सबके मोन अछि जे 70 दशक में, 80 दशक में, 90 दशक में बिना पाई देने, बिना टेम्पू देने अपना बस से जंतर मंगल पर 1000, 2000, 1500 लोग, 5000 लोग इकट्ठा भऽ जाइ छलैया। अष्टम अनुसूची के जहन आंदोलन होइत रहे, बोट क्लब पर धरना 15 दिन चलल रहे, तऽ डेली 500, 2000, 1000 लोग अबैत रहलै। ताहि दुआरे प्रवास में, लेकिन मिथिलांचल में आइ तक 500 आदमी के आंदोलन हम नहीं देखलियै। जी, मतलब अपनो कहब इएह अछि जे सामूहिक एकता के कमी अछि अपना सब में। 200 के लोग, हम 500 के बृहद कहि देलहुँ हेँ, 200 लोग नहीं पूरे छै आंदोलन में, और ने आंदोलन होइ छै। जाबे तक संपूर्ण मिथिलांचल में आंदोलन खगड़िया किशनगंज से लऽ कऽ एम्हर केना छै मोतिहारी तक, जाबे तक ई पूरा आंदोलन नहीं हेतै मिथिलांचल में, सब डिस्ट्रिक्ट में मिथिला राज्य के सपना या मिथिला विकास बोर्ड के सपना हमरा सबके लेल ई दीर्घ स्वप्न अछि। हमरा नहि बुझै भऽ सकैया मिथिलांचल विकास। अहाँ सब दिल्ली आयल रही कि नहीं आयल रही, जमुना टिमटिमा रहल छै, बिजली नहीं रहे, रोड नहीं रहे। जहन जमुना विकास बोर्ड बनलै एहिठाम तखन मिथिलांचल जमुना पार के डेवलप भेलै। ओहिसँ हमरा सबके सीख लेबाक चाही। मिथिला राज्य से पहले मिथिलांचल विकास बोर्ड के गठन हुए। मिथिला राज्य हमरा सबके सपना है। भारद्वाज जी कला लखन जी की जानकी नंदन सिंह शुरू केने रहथि, आ ओ किछु नहि भऽ सकलै। आ ताहि दुआरे मिथिलांचल विकास बोर्ड बनतै। हालांकि सड़क बिजली के समस्या निदान भऽ गेलै, गली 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 बिजली 24 घंटा दिल्ली गाजियाबाद से बेसी बिजली रहै छै ओहिठाम। लेकिन और कार्यक्रम जे छै मिथिलांचल विकास बोर्ड जे छै से इमीडिएट हेबाक चाही, जे ताकि ओकर डेवलपमेंट भऽ सकै। जाबे तक इंडस्ट्रियल डेवलपमेंट हेतै, जाबे तक औद्योगिकरण ओतऽ नहि हेतै, ताबे तक मिथिलांचल के विकास संभवे नहि छै। हमरा सबके स्किल्ड लेबर सब भऽ कऽ दिल्ली, पंजाब, हरियाणा विभिन्न क्षेत्र में हमरा सबके शोषण भऽ रहल है। एतुका लोक हमरा सबसँ अथी करा रहल है, घटा रहल अछि। हाँ, हमरा सबके उचित मूल्य हम सब यह स्किल अपना सबके ओहिठाम हमरा सबके दिक्कत अछि। दिक्कत ई सरकार के एक दूटा मांग देखलियै तऽ ओतुका मंत्री के हमरा की भेटत। अभी दुर्भाग्य छै, मंत्री और अहाँके क्षेत्र में विकास हैत तऽ अहाँके अपने अपने आप भेटत। लेकिन विकास पर ज्यादा जोर देल जा रहल छै। श्रमोचित अपने के 2-3 पॉइंट रहल जे पूंजी आवश्यक अछि, जकर अभाव अछि हमरा सबके पास। दोसर, जे गोटे ओहि पद प्रतिष्ठा पर पहुँचला ओ समुचित कार्य कऽ कऽ नहि दऽ रहल छथिन मैथिली के विकास लेल। और तेसर, जे श्रमोचित कहि सकै छियै जे श्रमोचित जे हमर सबक मूल्य अछि ओ अपना सबके मैथिलवासी के नहि भेट रहल छै। ई 3टा अपने मूल रूप से कहलियै। अंजना जी, सबसे एक सबसे बात बड़का छै जे एक मुँह बात सुनि लिअ, जाबे तक मिथिलांचल विकास बोर्ड के गठन नहीं हेतै ताबे तक मिथिलांचल सब पलायन नहीं रुकतै। ओतऽ इंडस्ट्री बनाय पंडौल सूता मिल कानि रहल है। मिथिलांचल में एकटा इंडस्ट्री नहीं छै। संपूर्ण भारत वर्ष में मिथिलांचले एहन क्षेत्र अछि जे आजादी से पहले जे छलैया सेहो आब नहीं छै। सुपर मिल वगैरह, चीनी मिल वगैरह रहे सेहो बंद भऽ गेल। एकटा मिल नहीं छै, एकटा इंडस्ट्री नहीं छै। ताहि दुआरे ओहिठाम इंडस्ट्री हेतै, मिथिलांचल विकास बोर्ड बनतै, ओकर डेवलपमेंट हेतै, विकास हेतै, इंडस्ट्री हेतै, पलायन अपने आप रुकतै। सबसँ पलायन रुकनाइ जरूरी छै, लेकिन ओतऽ जहन काजे नहि छै तऽ पलायन तऽ हेबे करतै। हाँ हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। जखन हमरा सबके अपन पेट पालनाइ तऽ अछि ने, तऽ ओहि लेल हमरा खुद एकटा औद्योगिक इकाई ओतऽ बसाबऽ पड़त मिथिलावासी सबके। अखिल भारद्वाज जी शुरू से गवाही छथि अखिल भारतीय मिथिलांचल मिथिलांचलक सर्वांगीण विकास के लेल हमेशा लड़ाई लड़ैत रहल। पार्लियामेंट में सामूहिक सबटा क्वेश्चन करबै छलियै सब पार्टी सब मिल कऽ, आ ओ सब करै छलाह है, लेकिन ओहि समय में किछु नहि भऽ सकलै। अखिल भारतीय मिथिला संघ लगातार 8 के बाद आंदोलन छोड़ि देलकै, कारण एहिठाम तते जेबीके ऑर्गेनाइजेशन बनऽ लगलै जे सबटा। अच्छा, जहियासँ राजनीतिकरण हमरा नौजवान सबके हावी भऽ गेलै कपार पर, तऽ मिथिलांचल शब्दे खत्म भऽ गेलै, पूर्वांचल भऽ गेलै। आ ई पूर्वांचल वाला सब मिथिलांचल के श्राद्ध कऽ रहल छै। मिथिला पार्लियामेंट में डेली हमर जावे तक भोगेन झा रहथि, आर पी यादव रहथि, जमुना मंडल रहथि, सब दलक लोक, हरि बाबू रहथि, एकटा ककरो मिथिलांचल के चर्चा डेली होइ छलै, चाहे बलिराजगढ़ के लऽ कऽ होइ, चाहे कहै छै मिथिलाक धरोहर लऽ कऽ होइ, चाहे विकास के लऽ कऽ होइ। एखन ई आलम अछि जे गोपाल जी ठाकुर के अगर छोड़ि दियौ तऽ लगै छै जे मिथिलांचल में एकटा सांसद नहि छै, एकटा केओ बजै नहि छै। हम धन्यवाद दै छियै मंच से गोपाल जी ठाकुर के जे पाग दोपटा मखान के माला लऽ कऽ सब मंत्रालय मंत्रालय बौआयल फिरै छथि, ओ बधाई के पात्रक छथि और ककरो कोनो चिंता नहि छै जे हमर विकास कोना हुए, चाहे ओ मखान के शोध के केंद्र होय, चाहे मखान के तऽ पुनः प्रोसेसिंग कयल जाय, सब एखन भगवानक दया से श्याम सुंदर जी गवाही छथि एहिठाम। अखिल भारतीय मिथिला संघ के दूटा जे मांग छलै आ जे पूरा भेलै, श्याम सुंदर जी गवाही छथि। ताल कटोरा में हवाई अड्डा दरभंगा और दरभंगा में एम्स एम्स बननाइ, ई श्याम सुंदर जी गवाही छथि। हुनका सोझा में हमसब मांग मंगलियै आ तुरते हाँ करबा कऽ 7 दिन के अंदर डेलीगेट पठवा देलियै। तकरा गोपाल जी ठाकुर दौड़ दौड़ कऽ ओकर तैयारी करा रहल छथि। आइ खुशी के भेलै जे एयर दरभंगा एयरफोर्स वाला जे छै यूनिट छै ओ एनओसी दऽ देलकैया जे जमीन के एक्वायर करऽ के, एहिमे गोपाल जी ठाकुर के बहुत बहुत धन्यवाद। जी बिल्कुल बिल्कुल, जे गोटे काज कऽ रहल छथिन हुनका विशेष धन्यवाद दैत। अगर दोसर केओ गोटे, आदित्य सर, आदित्य सर समय खत्म भऽ रहल है, अपने किछु कहऽ के तऽ कहियौ। आदित्य सर अपने अपन किछु विचार व्यक्त कऽ दियौ, शायद अपने कने ठीक भऽ गेल हैत। आदित्य सर शायद उपलब्धे नहि छथि। नहि छथि आदित्य सर, ओ हुनका आवाज नहि जा रहल छै। उम्हर पानि बाढ़ि जकाँ आयल छै, तें ओम्हर पानि भऽ रहल छै, बरखा भऽ रहल छै, दिक्कत छै। आ जब पुनः समय खत्म भऽ रहल है तऽ श्याम सुंदर अंजना जी के बहुत बहुत बधाई, धन्यवाद। अहाँ सब मिथिलांचल विकास के लेल लोक के जगबैत रहू, भगवान अहाँ सबके कल्याण करैत। ई हमरा सबके सबसँ श्रेष्ठ छी, 72 साल के उम्र अछि, ई अधिकार अछि जे आशीर्वाद देबऽ के। ताहि दुआरे श्याम सुंदर जी के दिन दोगुना राति चौगुना भगवान वृद्धि करथिन, ताकत देथिन, जहिना मिथिलांचल के विकास के लेल, मिथिलांचलक संस्कृति के रक्षा के लेल अहिना यदा कदा उठबैत रहे समय। धन्यवाद सब। जी बिल्कुल बिल्कुल, अपने सब हम ई कहब विजय बाबू एतेक पैघ योद्धा छी जकर जे योगदान छै तकरा मिथिला मैथिल विश्व के आगू में जरूर आनियौ। गोपाल जी ठाकुर के बहुत ही पैघ योगदान छनि, मुदा 2-3 मास पहिने बिहार विधानसभा में मैथिली में आधा घंटा बहस चलल छल, ताहिमे बेनीपट्टी के एमएलए विनोद नारायण झा आर एकटा छथि आ समस्तीपुर के एमएलए आ मंत्री 6टा एमएलए, 6टा 7टा एमएलए बजलै। दुनू गोटा के सुनू, बाजऽ दिअ एक सेकंड। हुनका दुनू गोटा के बहुत बड़का योगदान छनि। अरे एखन भैरव लाल दास पटना में आ शिव कुमार मिश्र पटना में दू गोटा मैथिली के क्लासिकल लैंग्वेज के दर्जा दियाबै में जे पार्लियामेंट से हेतै ताहिमे विनोद नारायण झा बहुत पैघ योगदान कऽ रहल छथिन आ विजय नारायण चौधरी जे मंत्री छथि जेडीयू से दुनू ओकरा भारत सरकार लग पठेथिन। तऽ ठीक छै, मिथिला विकास बोर्ड या मिथिला राज्य हमरा सबके हाथ में नहीं आयल है, बहुत कारण छै, लेकिन हम सब ततेक बेसी इंटेलेक्चुअल वर्ग छी, पूरा भारत के बुझल छै, पार्लियामेंट के बुझल छै। 1917 ईस्वी से अहाँके सांस्कृतिक यात्रा चल रहल है आ इहो बड़का योगदान हेतै जब क्लासिकल लैंग्वेज के दर्जा भेट जेतै मैथिली के, तऽ बहुत बड़का योगदान हेतै। धीरे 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 हमरा लगैया कि बिल्कुल बिल्कुल जागरण समय आबि रहल छै, समाप्त मिथिला भऽ रहल विकास छै। बोर्ड बनबे टा करतै, एहिमे केओ रोकि नहि सकैत। अंजना जी 1 मिनट समय लेब हम। भारद्वाज जी के कह चाहे छियनि जे भैरव दास शिव कुमार मिश्र के 2 साल पहिले 3-2.5 साल पहिले बजा कऽ गांधी प्रतिष्ठान में सबसे पहिल मिथिला संघ क्लासिकल लैंग्वेज के लेल सेमिनार केने रहे, जाहिमे दुनू गोटा के पटना से बजेने रहनि। अखिल भारतीय मिथिला संघ जे आइ क्यों कऽ रहल है ओकरा से 3 साल पहिले से शुरुआत कऽ देने छै। आ भैरव धन्यवाद, भैरव लाल दास के धन्यवाद, अहाँ के केओ माइनस नहि करैया, ताहि दुआरे एहन बात छै जे हम केओ आइ केला, हम सब 3 साल पहिले। मिथिला संघ डिग्गा संस्था छै, डिग्गा संस्था, अहाँ के योगदान के केओ थोड़े कम से कम कर रहल है। एहिठाम तऽ पूरा भारत के लोग आबि के जुटे छै ओ संगम, कोशी संगम, संगम सब नदी के, तऽ अहाँ के योगदान के केओ कम, अहाँ के तऽ योद्धा के रूप हम तऽ देखनहिए छी पिछला 40 वर्ष से, मिथिला जनैया अहाँके, अहाँके योगदान कम नहीं है। लेकिन एखन नवका में ओ दुनू गोटा बहुत तेजी से अहाँके आइडिया छला, तकरा भैरव लाल दास बिहार विधान परिषद में ओ प्रोजेक्ट अफसर छथि, शिव कुमार बाबू, ई सब जी जान लगेने छथि। आ विनोद नारायण झा अपन मंत्री छलाह, विजय नारायण चौधरी जेडीयू से मंत्री छथि, ई सब योगदान दऽ रहल छथिन। तऽ भले अहाँके आइडिया हुए, ओकरा ई सब कार्यान्वित कऽ रहल छथिन, तऽ हुनका सबके आशीर्वाद देबाक छै। बिल्कुल। आब हम सब जे छै से सबसँ पहिने प्रोफेसर भारद्वाज सर के कहबनि कि जे सर आब एहि कार्यक्रम के समापन क्लोजिंग रिमार्क में अपने की कहऽ चाहै छियै से कहियौ। और ई कहबै कि मिथिला विकास बोर्ड के गठन बिल्कुल कच्छ के नाम पर छै, सौराष्ट्र के नाम पर छै, महाराष्ट्र मराठवाड़ा छै, तेना मिथिला के लेजिटिमेट डिमांड छै ओ, ठीक छै। एहि बीच में बिजली पानी सड़क बढ़िया भऽ गेलैया, तकर अलावो सैकड़ों चीज छै जे मिथिला पिछड़ल है, जे विजय बाबू कहि चुकल छथिन। इंडस्ट्रियल डेवलपमेंट नहीं के बराबर जे छलै सेहो धसि गेल है। कल्चरल डेवलपमेंट, मैथिली भाषा के माध्यम से शिक्षा भेनाइ जरूरी छै जे हमरा हमरा क्षेत्र के बान्हत, तैं मिथिला विकास बोर्ड के गठन के हम आह्वान करै छी। हम राज्य के मांग नहीं करै छी। मिथिला स्टूडेंट बनल, बहुत लड़ाई केलक, लड़ रहल, राज्य नहीं छै। हम मिथिला विकास बोर्ड के गठन बिहारे में रह कऽ कहऽ चाहै छी, बिहार के नेतागण सब, भारत सरकार से, जाहिसँ हमर सांस्कृतिक विकास रुकल अइ ओ हमर जे आधा भाषी भाषा नेपाल में कटि गेला, फील करै छी कि हम सब नेपाल आ भारत में बटल छी। तऽ मिथिला सांस्कृतिक, Mithila development board cultural development, linguistic development, industrial development कऽ सकत, से हमरा विश्वास है, बिहारे में रहि कऽ। धन्यवाद जी। बिल्कुल बिल्कुल, अपने कहलिए ओ बहुत सही बात कहलिए। विजय जी अपने किछु अपन एकरा समापन पर कहियौ। हम एतबा हम पहिले कहि चुकल छी जे मिथिलांचल के विकास के लेल मिथिलांचल विकास बोर्ड बहुत जरूरी छै। मिथिला राज्य के भेनाइ असंभव छै, कारण जे एक डिस्ट्रिक्ट के 10टा पंडित जी बुते मांग मांगला से ई राज्य नहीं हेतै, जाबे तक एकरा राजनीतिक पार्टी सभक आशीर्वाद नहीं भेटतै। आ मिथिलांचल विकास बोर्ड के लेल ई जरूरत नहीं छै, ताहि दुआरे मिथिलांचल विकास बोर्ड हुए। हम पुनः कहै छी मिथिला टीवी श्याम सुंदर जी, अंजना जी समेत जे मिथिलांचल मैथिली के लागल में लागल छथि, चाहे भैरव दास जी हुए, शिव कुमार जी हुए, विनोद नारायण झा जी हुए, विजय कुमार चौधरी हुए, ये जे 6-7 टा विधायक ओहिमे भाग लेने रहथि, जे शपथ ग्रहण केला, जे मैथिली में बजै छथि, तिनका हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। संगहि गोपाल ठाकुर के, प्रभात झा के सेहो धन्यवाद दै छियनि जे राज्यसभा लोकसभा में दुनू गोटा मैथिली में बजला। विनोदो नारायण झा के धन्यवाद दै छियनि। लेकिन एकटा बात हम कहब, मिथिलांचल में बड़ा एकटा दुर्दिन छै, जखन पोस्ट में रहै छै लोक तखन मिथिलांचल विकास, अहाँ कहलियै ककरो नाम नहीं लै लए, ताहि लए हम नाम नहीं लेबऽ चाहब, लेकिन 3-4 टा बड़का बड़का हस्ती वाला नहीं होइत छै। हाँ, जाबे 4 टा हम नाम नाम नहि लै छी हम, 4-5 टा बड़का बड़का हस्ती रहथि, जहन पद पर रहथि तखन तक मिथिला मैथिली नहि सुझनि, जहन पदसँ हटि जाइत तखन मिथिला मैथिली के आंदोलन बुलंद करैत। तऽ एकर एकर हम निंदा करै छी जे हृदयसँ कंठसँ मैथिली में के पास के रहू, मिथिलांचल में लागू। ताहि बाद पुनः एहि सब गोटे के मिथिलांचलक विकास के लेल, मैथिली विकास के लेल, मैथिली संस्कृति के रक्षा करऽ के लेल, धरोहर के रक्षा जे सब लागल छथि तिनका सबके बधाई। पुनः मिथिला टीवी सुंदर श्याम सुंदर जी के बधाई। अहिना ई नवका नवका चीज खोजि खोजि कऽ लबैत रहथि और मिथिलांचल के विकास में ओतुका जाग सूतल सरकार के जगाबैत रहथि। ई हिनकर श्याम सुंदर जी के दायित्व छनि। बहुत बहुत बधाई, सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। सबसे एक बात हम और आब एकरा समापन 1 मिनट सुनि लिअ। जहन बाढ़ि में एखन संपूर्ण देश बिहार डूबल अछि, ताहि लए 3 टा डैम छै, कोसी के बराह क्षेत्र, कमला के नूनथर पर, बागमती के नूनथर पर आ कमला के शीशा पानी पर। जाबे तक हाई डैम के निर्माण नहीं हेतै ताबे तक मिथिलांचल दहाइत रहतै, सुखाइत रहतै, मरैत रहतै लोग। ताहि दुआरे एहि 3 टा डिमांड जरूरी छै। हम श्याम सुंदर जी से आग्रह करबनि जे अहू 3 डैम के लऽ कऽ एक दिन चर्चा करथि आ बिहार में जे एक्सपर्ट सब दिनेश बाबू वगैरह जे सब छथि तिनका सबके लऽ कऽ ई करथि। ई हमरा भोगेन झा के सपना छलनि हेँ, 3 डैम। भोगेंद्र बाबू के एहि बात के लऽ कऽ कतेक बेर आंदोलन केलखिन, पार्लियामेंट में 6 बेर एमपी छलाह उठेलखिन, मुदा एतेक पावरफुल आदमी भेला के बादो हुनकर बात पर बिहार सरकार भारत सरकार कान नहीं देलक। विजय बाबू हम अहाँ से रिक्वेस्ट करब, वो तो आब नहीं छथि, स्वर्गीय भऽ गेला, हुनकर योगदान आ जतेक मांग के उठेलखिन मिथिला के बाढ़ रोकै लए, ओहि सबके कागज निकलवा कऽ जे एकर एक्सपर्ट होयत, हमरा सबके नहि, जे एकर एक्सपर्ट होयत एग्रीकल्चर के, इरिगेशन के आ हुनकर पॉलिटिकल वक्तव्य सबके, हुनका सब पर श्याम सुंदर बाबू एकटा ई करो, हम सब सुनऽ चाहै छी कतेक बात उठेलखिन भोगेंद्र बाबू पार्लियामेंट। भारद्वाज जी अहाँके खुशखबरी दऽ दै छी, पौरका साल भोगेंद्र जी के 22वीं शताब्दी समारोह छियै, सबटा पार्लियामेंट से हम सब लागल छी हुनकर डिबेट निकालऽ के लेल, ओ निकालि रहल छी, एकटा ग्रंथ बनेबै और मधुबनी के और हर स्टेट में भोगेंद्र जी शताब्दी मनायल जेतै। जब ई महामारी के प्रकोप नहीं रहतै तखन, जब महामारी रहतै तखन। बहुत बहुत नीक ई संदेश अपने देलिए, बहुत नीक समाचार देलिए विजय जी। और समयाभाव छै थोड़े, ताहि दुआरे मिथिला टीवी के दिल से आभार व्यक्त करैत जे संपूर्ण अपने सभक विचार रहले ओकर सारगर्भित रूप से अगर हम कही तऽ इएह छै जे हम सब एकजुट नहीं भऽ रहल छी मिथिलावासी, चाहे वो कोनो क्षेत्र में रही, संपूर्ण क्षेत्र में रहैत जखन हम एकजुट हैब आ जे किछु गोटे अपन एकटा पद प्रतिष्ठा पाबि लेने छथि ओ अपन मैथिली से, अपना मिथिला से प्यार करैत और पूंजी तखने एकत्रित हैत जखन हम औद्योगिक इकाई के विकसित करबै। जे छोट छोट समस्या अछि मिथिला में, पानिक बाढ़ि आबि जाइए या बहुत तरहक औद्योगिक इकाई जे पहिने रहे ओ बंद भऽ गेल, ओकरा सबके पुनः पुनर्जीवित कयल जाय, ओकरा लेल एकजुट भेनाइ आ हर कहै छै जे आत्मा मे अगर अहाँ मिथिला मैथिली के बसेबै तखने अहाँ एकर समुचित विकास लेल अग्रसर हेबै या उत्सुक हेबै। सबसँ पहिने उत्सुक हेबै, इच्छा हैत, तखन अहाँ अग्रसर हेबै। तऽ अपने अंजना जी, अंजना जी, अंजना जी, अंजना जी एक लाइन संगठन जे कहलिए, शक्ति जे कहलिए, आइ तकर उदाहरण दऽ रहल छी। गुजरात में अहमदाबाद में 2 साल के संगठन 13.5 कट्ठा जमीन लऽ कऽ 2 साल के ऑर्गेनाइजेशन, तकर भूमि पूजन होमऽ जा रहल छै 23 तारीख के, ओहिमे हम जा रहल छी, बुझलियै ने। तऽ शक्ति में तऽ तेहन संगठन छै 10 गोटा मिल कऽ 1 करोड़ के 13.5 कट्ठा बिहार वाला जमीन से लेलकैया गुजरात के गांधीनगर हाईवे पर। वाह वाह वाह, बहुत नीक नीक अपने के पास मन से बधाई दै छियै, शासक मिथिला के बधाई दै छियै। बिल्कुल बिल्कुल विजय जी, अपने पास प्रतीक भेल, नव सिंबल है, हम सब जाग रहल छी। हां, महासूत्रधार के काज करै छी विजय बाबू, अहिना 100 वर्ष तक हमर सब मार्गदर्शन करियो अहाँ। हमसब जी ईश्वर से इएह बिल्कुल। कामना करै छी। देख खुशी भेल विजय बाबू के, अंजना जी के धन्यवाद, श्याम सुंदर जी जी के बिल्कुल धन्यवाद। बिल्कुल। आ विदा अब विदा चाहै इएह छी। छै, हँ इएह अछि। जी जी तऽ जी अंततः बहुत बहुत इएह भेल जी जे मिथिलाके विकास लेल न्यायोचित बोर्ड के गठन हैत, तखने हमसब मिथिला राज्य के उद्घोषणा करवा सकैत छी या मिथिला राज्य बनि सकैत अछि। एहि बहुत नीक विचार विजय जी, अपने तऽ बहुत ज्यादा ज्ञानी छी और बहुत ज्यादा एहि लेल कार्यरत छी, कार्यार्थी छी, तऽ अपने के तऽ दिल से आभार और अथी करैत छी हमसब, सब मिथिलावासी प्रणाम करै छी। आ बाकी आदित्य जी अपनहु के और विजय जी और संग में भारद्वाज जी, तीनू गोटे के दिल से आभार व्यक्त करैत, मिथिला एम एस टीवी के सेहो दिल से आभार व्यक्त करैत जे ओ मिथिला के विकास लेल सब गोटे के एकत्रित करैत छथिन, जगह जगह जाकऽ ओहिठाम से सभक विचार अनैत छथिन। हम दिल से आभार व्यक्त करै छी और संगहि मिथिला टीवी के दर्शक सबके, जतेक दर्शक छथि हुनका दिल से आभार व्यक्त करैत एहि डिबेट के समापन के जी चाहै धन्यवाद। छी। नमस्कार सबके, नमस्कार। धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकैत छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।